से तब तब तो जाए दे कारी किया गे हमरा गोर बेटा के देखले आ तू पागल भ गेले सोचले कि हाँ। तू कथी सोचैत रहै छी हर हमेशा दिन राति देखै छी तू सोचे में डूबल रहै छी। सोच में नहीं डूबल रहै छी बौआ रे। गाम वाली काकी जे छी ओकरा छोटका बेटा के जे बियाह भेलै, एगो अलमारी देने छी, ओहिमे एते बड़का शीशा लागल छै। वएह जे देखलियै तऽ हम कहियै कि हमरो मंगलाके सासुरमे भेटतै एते बड़के शीशा वाला। देखी मैं वो अरेंज मैरिज केलकै तऽ ओकरा सब कुछ देलकै, गाड़ी देलकै, दहेज देलकै। हम लव मैरिज केलियै हन तऽ लव मैरिजमे केकरा की दै है? ओनाहितो हमर सास कहलकै ने ससुर जे धीरे धीरे हम देब सब कुछ, बुझली? ए बहुते सामान देने छी रे बौआ, घरमे जे नहि अटल छै तऽ असोरा पर रखने छै बुढ़िया। तेते ओकरा पुतोहके सामान बेटाके देलकै सासुर। देखी आब दोसरके देलकै तऽ ओकर शौक तू करबी तऽ हेतौ? आँय, शौक कहाँ करै छी, हमरा शौकमे तऽ आगि लागि गेल। अपने कमा के हम सब कुछ खरीद लेबै, अरेज लेबै, पलंग खरीद लेबै, गोदरेज खरीद लेबै, जे जे सामान तो फर्नीचर के जते सामान होतै सब खरीद लेबै, तो सब तकिया रजाई सब कुछ खरीद लेबै। तू चिंता नहीं कर, बेटा से कोठा होए, कोठा से बेटा नहीं होए, बुझली ना? जे बेटा तऽ कमा के करबे करतै, तिलको दहेज कोनो बेरी बेरी भेटै छै रे मंगल। आब हाँ? की करिए मैं, लव मैरिज में तिलक आ दान दहेज नहीं ले देखल जाए। जे बुझल हौ से कैले न, हमरा तऽ शौख श्रद्धा सब किछु जरि गेल। खैर छोड़, उ सब बात खत्म कर। पुतोह तोरा ला सुंदर ले लियो ना, संस्कारी ले लियो ना। से पुतोहो जे घर से निकले तिनका देहगर पोरगर लमगर रहे, गोर नार रहे, जे घरमे चले तऽ लगे कि धमर धमर बजै छै, झुनुर झुनुर बजै छै, लेकिन ओहन रंगो रूपके नहि छै। ओ कारी खोरनाठी केहन लऽ एलै से तऽ तोहे बुझू, लेकिन तोरा पसन्द छौ तऽ कोनो बात नहि, लेकिन हमर कोनो अरमान नहि पूरा। माय तू चिंता नहीं कर, तोहर सब अरमान पूरा होतो। सुन, हमरा लेट भर, हम जाइ छी बाजार, बुझली? ठीके। फेर हम एबो तऽ बाद में बतियबो तोरा से। हमरा तऽ सुनू ने। की? कतऽ जाइ छी? हम जाइ छी बाजार। जल्दिए चलि आउ। ठीक है। अरे अहाँ केना चिंता करै छी? आँय? हर हमेशा तऽ अहाँके पासेमे हम रहै छी। अहाँ तऽ बुझै छियै ने जे अहाँके नहि देखै छी तऽ हमरा एको रत्ती मोन नहि लागै छै। से होइ है। अरे नया नया बियाह भेलै हन तऽ टेंशन कोन बातके? ठीक छै, चलि आयब जल्दी। हम जेबै आ जल्दिए चलि आयब। की कनि मायके देखभाल करबै, सेवा सत्कार बढ़िआँ से करबै। अच्छा, हम कोइ करबै। चीजके दिक्कत नहि होइके चाही मायके। की ठीक छै माय, खाना खाइथिन? ला दिअ। भूख नहि यऽ हमरा। सुतथिन ने, पैर दबा दै छियै। हमरा नहि दुखाइया पैर हाथ, पैर हाथ जा तऽ लगै छै। लाथिन, ढेर ढेर दै छी। हाय हटू न ओने। हमरा शौक पर अरमान पर तऽ पानि फिर गेल। एते हमरा शौक रहे कि बेटा हमर गोर नार लमगर पोरगर या तऽ सुन्दर हमरा सुन्दरी पुतोह भेटत, जे अङ्गना घरमे चलत तऽ लोग देखत तऽ देख पड़ोसिन झख मरत, लेकिन हमरा तऽ हमरा बेटाके तऽ ई करियक्की बथायल रहे। एते गामवालीके बेटाके देखलियै या दहेज, बाप रे बाप, पाइ कौड़ी की देलकै या से तऽ सोहरते छी, सामान घरमे ठेल देने छी, आ हमरा बेटाके एगो फूटल कौड़ी नहि देलक। अपना बसमे की खुआ देलकै, की पिया देलकै ई करिकिया जे ओकरा अपना मतमे कऽ लेलकै आ कऽ के चलि आयल। बाप रे बा रे, सब अरमान हमर पूरा नहि भेल। आग आग लगा देलक हमरा अरमानमे। हम गाँवमे सबके देखऽ जाइ छलियै यऽ, करेजा फटैया हमरा बेटा से। 4 दिन पहिने बियाह भेल छौड़ाके आ से देखै छी घर भर देने छी, पाइयो कौड़ी कहै छी 7 लाख रुपैआ देलकै। माय, आ दू हिनकर ट्रक की सामान चाही? जे सामान लेथिन से हम अपना बाबू साहब मंगा देब। दिया वाला तऽ पाइ कौड़ी चीज छै तऽ पाइ कौड़ी देबे नहि केलक। हँ, देखू मे तेहने छी। बाप माय के मर्जी से शादी करतियै तऽ हमरो बाप माय रखने छलै, सब चीज ओरिया कऽ देबे करते रहै माय, लेकिन हमसब तऽ अपने गलती कर चुकल छियै तैयो गलती कऽ चुकल छी, लेकिन हमरा नसीबमे ने आग लगा देली। कते दुख से हम बेटा पोसने छी से हम जनै छी ने। हमरा बेटाके जे पैरमे रूप यऽ से अहाँके मुँहमे यऽ से कहू ने? आँय, अखनो हमरा बेटाके छोड़ि कऽ चलि जायब ने? की खुआ पिया देलियै ओकरा? एकेटा हमरा बेटा रहे, एते अरमान हमरा रहे। अखनो अहाँ चलि जाउ हमरा घरसँ निकल के हमरा नहि चाही एहन कारी करलूठी पुतोह। हमरा बहुत शौक रहै कि एगो बेटा है, सब शौक श्रद्धा हमरा पानिमे मिल गेल। हे भगवान, घरमे कतऽ चलि जाइ छै मौगिया तो? घरमे कतऽ चलि जाइ छै? आँय, चैन से नहि जिया देबौ, कियाकि हमरा अरमानमे पानि फिरल छौ। चैन से नहि जिया देबौ। हाय गे गे गरीबक बेटी, ए मारा गरीबक बेटी अयलै हँ, बैगन के तैगन करऽ नहि करऽ देबौ। बाप रे, देखै छी दोसरके घरमे एते सामान ठेलल, गाड़ी घोड़ा सब देलकै, आ ई ई रिक्शा चलाबऽ वाला के बेटी छै कि भीख मंगा के बेटी छै? जा मौगिया गे, घर से निकल, निकल, निकल। घरमे फस से घुस जाइ छथि। हम कतऽ जेबै माय? कतऽ जेबै से तो बुझ। अखनो निकलि जो, जो दोसर ककरो एते चूना लगैए या पॉलिश लगैए, हमरा बेटामे तू नहि छजै छै न, रंग रूपमे छजै छै। आ एक तऽ की ने की सरदुआ हमरा बेटाके खुआ देलही कि तोरा पाछू पाछू पागल भऽ गेलै आ कऽ के तोरा लऽ अनौ न तऽ हम 3 से 53 भऽ जाइ, तोरा हम अपना घरके पुतोह बनैती। आँ, माँ तऽ होइए कहियो कहियो न रेटी के मारि दैतियौ तोरा। हम ओहन सास बनऽ नहि चाहै छी, लेकिन तू हमरा अरमान पे पानि फेर देले। हम कतहु नहि जायब माय। अभी घर छोड़ि कऽ मरबै तऽ आबै घरमे, जीबै तऽ आबै घरमे। ओहि घरमे जब तक हम जिंदा रहबौ नहि रहऽ देबौ तोरा हम। हमरा चाही सुंदर पुतोह, हमरा चाही धन विद्या वाला, पाइ कौड़ी दहेज दिअ वाला, ओहन पुतोह चाही। अखन जे तू चलि जेबे चाहे मरि जेबे तऽ हमरा बेटाके फट से दोसर बियाह भऽ जेतै, आ लेट से जे तू जेबे आ मरबे तऽ हमरा बेटाके दोसर बियाह हुअमे दिक्कत होयत। एहि लेल हम कहै छियौ, तू चलि जो। नहि माय, हमरा नहि भगैथिन। हम हिनकर हाथ जोड़ै छी। तोरा बारहन से मारबौ न तब तू जल्दी से तब तब तो जाएबे। करी किया गे, हमरा गोर बेटा के देखले आ तू पागल भऽ गेले। सोचले कि एकलौता छै, न भाई छै आगा पीछा, न बहिन छै आगा पीछा, बाप मरे गेल छै, आ 10 बीघा जमीन ओकरा माथ पर पड़तै, घर दुआर तऽ बनाइए लेतै, तऽ एकटा हम चौधराइन बनल रहबै ठुमान तऽ। नहि मार मार, नहि मार। नहि मारियौ। निकल हमरा घर से तो, निकल हमरा घर से तो। नहि मार दिन माय। हे, तऽ हम दियो रानी बना देबौ तोरा। माय, हिनकर पैर पकड़ै छी। हमर बाल नहीं पकड़, हमरा चाही। बाप रे बाप, लोग के घर में देखै छी केना तो हमरा मन हुआ लगैया। बेटा के गाड़ी खोर नाठी ओकर बेटा गाम वाली के, तकरा एगो मोटरसाइकिल देलकै या एगो चार चक्का आ शीशा वाला अलमारी तऽ दूगो तीन गो देखलियै, ट्रक से सामान। हाँ, एकर ई छोला छा की ना की कऽ देलक हमरा बेटा के, की ना की कऽ देलक हमरा बेटा के, की ना की कऽ देलक से हमरा बेटा एकरा पीछे पागल भऽ गेल आ एकरा लो आय। हाँ? करी के हम जब तक जिंदा रहबो ओहि घर में नहीं रह देबौ। हमरा अरमान पर पानि फिरल हौ ना, तोरा नीक जकाँ नीक जकाँ, नीक जकाँ, नीक जकाँ, नीक जकाँ ससुर। तू आइ छी ना ठेकना निकाल, जो जो निकाल। अखन चुपचाप चलि जो आ हमरा बेटा के जे किछु कहले तऽ समझ रखिए घर में जिंदा जला देबो, जिंदा मारि देबो तोरा हम। अखन तक किछु नहि केलियै हुआ, अखन किछु नहि केलियै हुआ। ना होइ छौ ना तऽ जहन माउर खा के घर में मरि जो। सवेरे सकाल जे मरबै तऽ हमरा बेटा के फट से बियाह भऽ जेतै। गोर नार बेटा छी, देखै छै जेब परसिन झाँख मरै छै। आँय, जकरा कारी खोरना छी बेटा तकरा एते एते चढ़ावा चढ़तै, आ हमरा बेटा के तू माथ में आग लगा देले, माथ में आग लगा देले तू हमरा बेटा के। आँय, तोरा हम पुतोह बना के रखबो ओहि घर में, ई हुआ नहीं देबो, कहियो कहियो नहीं हुआ देबो। सुने कहि रहल छियौ, मोटा छोटा बाना, घर से निकल। अबै छियै ओहि घर में नजर एलै तऽ फेर नरक धऽ के फेर चौपबो, फेर फेर चापऽ लगबो, फेर चापऽ लगबो, बुझले? अबै छियौ। कोन हमर दुर्मतिया गेरल के जे हम एकरा फांस में फंस के हम बियाह कऽ लेलियै। अगर हम अपना घर वाला के कहबो करबै जे अहाँके माय हमरा साथे एते अत्याचार करैया, लेकिन नहि विश्वास करते, नहि हम कहि पाबै छियै, नहि हम। साहस कऽ पाबै छी आब। हमरा जे गलती केलियै तकर परिणाम मिल रहल छै। बड़ी देर भऽ गेलै बाहर मे रहला, धिया पुता सब केना हैत, की हैत? यौ, चलि एलियै? हाँ। तऽ एक साल से कतऽ छलियै कनिया के रखने यौ? अरे, एक साल से डेरा लऽ के रखने छलियै। डेरा लऽ कऽ? हाँ, दिल्ली मे। कतऽ? दिल्ली मे? हाँ। दिल्ली मे। देखलियै ने, माय सब कहै छलै कि घर में नहि टपिहा, नहि टपे देबो। आ गाँव घर के लोग सब नहि देखै छलै, कुरबुराइ से तऽ छलै। सब कहै छै, तऽ पूरा मैनेज भऽ गेल? हाँ, भऽ गेलै सब कुछ। माइयो हमर राजी भेल। माइये कहलकै जे चलि आ, कतऽ भटकबै बाहर परदेश में। जे चलि आ एतऽ लऽ के, तऽ कनिया के लऽ के चलि एलियै नेते पर। ओ, आ कनिया के माय बाप भेल मैनेज? हाँ, ओहो सब तैयार है। सब फोन से बात करते रहे। करे। मेहमान जी, मेहमान जी कहैत रहे, फोन से बतियाइत रहे। तऽ तब दान तऽ दहेज तऽ बढ़िआँ कुछो भेल। देलकै नहि, तऽ कहै जे मेहमान, धीरे धीरे धिया पुता होत ने तऽ सब कुछ देब, सामान सब सब देब, बीत बर्तन सब देब। ओ, से वाला बात। हाँ। तऽ आब तऽ की कहै छै, सब मैनेजे भऽ गेल। आ एकेटा तऽ माय बापके बेटे छियै, कोनो अहाँके के यऽ? माइयो तऽ छथि, से देखते छियै। तऽ बढ़िआँसँ मायके देखबै सुनबै, से पहिले कहू। आ कनिया नया मिलल अछि अखन अहाँके, तऽ आब अहाँ नजर नहि कतहु आबि रहल छी। आब देखियौ, सब दिन घूमते फिरते रहबै तऽ काम चलतै? तऽ हमरो सबके अङ्गना आयल करू, बुझलियै? आयब, आयब, जरूर आयब। सब कहै जे अहाँ जे भागि गेलियै, जा मंगला एगो लड़की लऽ कऽ भागि गेलै, भागि गेलै, पूरा हल्ला रहै। हमसब कहियै, देखियौ, अहाँ तक हमरा सब बतियाले रहियै आ तहन अहाँ साँझमे भगली, से कहू। अहाँके तऽ हम पहिले। सब बात कहने ही छली ने जे एकटा हाँ। लड़की से प्यार करै छी कन। आ हम जे बोलि देती है तऽ बुझते छी हमहूँ पकड़ा जेती। हाँ, अहूँ ने धरा से देती। कहू पहिले। नहि, अहाँ तऽ बड़ा नीक काज केली जे बात के छुपेने रहि गेली। ओनाहिते तऽ देखै छै दुश्मन सब गाँव घर में के के कर रहल सब। हाँ, टांग से खींचल। तऽ नहिये कते तऽ रहै बुझियौ छै। लड़की के बाप के फोन केलकै आ केस करे तक पहुंच गेलै। देखियौ। कोर्ट कचहरी थाना। लेकिन बुझियौ कि बेटी हिम्मतगर छलै, मतलब हमर जे कनिया है हिम्मतगर। कहलकै, बाबू, अगर तू केस करबा ना हमरा घर वाला पर तऽ तोरा पर हम केस कऽ देबो। अपना मर्जी से हम बियाह केलियै, हम नाबालिग नहि छी, हम बालिग भऽ गेल छी पूरा। हमर 18-19 साल उम्र भऽ गेल है, ताहि दुआरे बुझियौ। नहि तऽ हमर साउस ससुर के कते ने भर गेलकै गाँव के लोक सब। कहावत छै, मियाँ बीबी राजी तऽ की क्या करत करेगा गाँव के काजी? मर्जी, से तऽ पहिले गाँव के कहू। तऽ तते लोक आँय? हमर टांग घीचे के कोशिश केलकै, कहलकै एकरा उजाड़ि दे, गाँव से बाहर दे। लेकिन हम ठीक छलियै, लड़की ठीक छलै, तऽ देखियौ अब एलियै एक साल पर। देखियौ बुआ, केसे जे कऽ देती है, अगर लड़की मुकरि जेती है, माय बाप के राजी हेबे नहि करती है, तऽ हाँ, की तऽ कऽ होतै? के कोन से फायदा? तऽ पहिले फलप से कोनो हो होतै? जेतै ने फलप केस। से भऽ जेतै, से पहिले कहू। तऽ अहाँके तऽ अपना मनसँ ने भागल है, चलू, जबरदस्ती अहाँ थोड़ी सबके ने कऽ आशीर्वाद से देबै। बियाह शादी भऽ गेलै। आब चाहै छी कि एकटा धिया पुता भऽ जाय। तऽ मिठाई खिएबै ने, से पहिले खियाब किया ने कहू। भौजी? अहाँके- कहियो तऽ गेली तऽ कहियो फोनो केलियै एको बेर, से कहू ने पहिले। अहाँके केकरो से हम बाते नहि करै छलियै। जखने फोन करती कि एड्रेस पता देतियै तऽ पहुँच जेतै वहाँ नौकर माय बाप लै ले। अरे, तऽ हमरा लगमे तऽ अहाँ फोन करती, हमरा वाला नंबर रहै तऽ अहाँके हम थोड़ी एड्रेस पता दऽ अहाँके देती, याद है से कि कहू 85 पहिले। वाला नंबर 1185 नहीं है? हाँ, लास्ट हाँ। अभी तक हम रखने छी अहाँके नंबर। ताहि दुआरे अहाँ सब दिन हमरा फोन केली। लेकिन याद करते रहै छी। पूछबै हमरा कनिया से, कहियो जेबै ने हाँ। तऽ पूछबै जे एकटा हमर भौजी छै, हमरा बड़ सपोर्ट केलकै प्यार मोहब्बत में। ठीक है भौजी, फेर हम भेंट करब। कन जाइ छी बाजार कन आ ठीक छै, जाउ। हमसब ककरो घर बसबै छियै, उजाड़ै नहि छियै। आ इहे हेबाक बुझलियै? चाही। हँ। ई दुनिया में- उजाड़ि कऽ कोन फायदा वही हेतै, ने से दुनिया में पहिले कथी कहू। लऽ के लिए, कथी लऽ के जेबै की? तऽ? धरती पर जन्म लेल नीक कर्म करू, नीक काज करू। सही ठीक है बात भौजी, हम छै। चलै। ठीक छै, हम जा, ई केला करै है ये? की भेल? कथी लए कनै छियै? पेट में दर्द करैया। पेट में दर्द होइ है? चलू, डॉक्टर तर लऽ चलै छी। चलू तऽ, चलू ने। सुनू ने, अपने ठीक भऽ जेतै, छोड़ि दियौ। अरे, अपने केना ठीक भऽ जेतै? पेट में दर्द होय, कहीं कुछ भऽ जेतै तब हम केकरा लऽ के रहबै कन? नहि हेतै किछो हमरा। नहि, पागल छियै? हम जाइ छियै डॉक्टर तर से, नहि होतै तऽ चौक पर से हम दवाइए लेने आबै छी दर्द के की। नहि, नहि जाउ। अरे, अहाँके तकलीफ होतै तऽ हमरा तकलीफ नहि होतै? पागल छियै? हम अहाँके बिना रहि सकै छियै एको पल? कानू नहि, कानू नहि। अहाँ एते रुकू, हम गेली तुरन्ते आ तुरन्ते हम दवाइ लऽ के एली चौक पर से। छोड़ि दियौ ने, ठीक भऽ जेतै। केना ठीक भऽ जेतै? कनि दर्द होइए ने। नहि तऽ चलू, हम देखाइए दै छी डॉक्टर से। नहि, हम नहि जायब, छोड़ि दियौ। चलू ने। नहि। अच्छा ठीक है, तऽ अहाँ एते रहू, हम दवाइ लऽ के तुरन्त एली। एते रहू। केना कहिए जाके मैं मारलक हमरा। बस एकरा यही प्यार दुलार में ओझरा कऽ अपना एते कष्ट हम झेल रहल छी, एते मारि खा रहल छी। ठीक छै, तऽ की कहिया अभी? हँ, ठीक छै, राखै छी। ए कनिया। हँ काकी, की गोर लागै हाल छी। खबर छै? ठीक छै। खुश ई रहू। ठीक छथि? हाँ ठीके छी। बेटा जे हाँ एगो छोड़ी के लऽ कऽ भागि गेल रहन, ओकरे लऽ कऽ ने एलऽ ने, से पहिले कहू तऽ दहेज तहेज तऽ किछु देबे नहि केलकन, बियाहो केलकन तैयो नहि। की कहू कनिया, अरमान पर तऽ हमरा पानि की फिर तऽ आग लगा देलकै, लेकिन बेटा धन छी, ओकरा कहलो नहि जाइ छी किछो। एहन कारी खोरनाइट छी से की कहू, देखूमे नीक नहि छै। आ दहेजके लोकके देखियौ, गाँववाली काकीके घरमे देखलियै, ये पुतोहके देखऽ गेलियै, बाप रे बाप, बर्फे जकाँ उज्जर छी कनिया। आ तकरा बाद दू दू गो आइना वाला अलमारी नहि होइ छै? हाँ, गोदरेज। गोदरेज, गोदरेज कहै छै। हमरा कहू नहि अबै छै। हाँ। देखियौ, ई से कहै छथिन ने। ओ आइना वाला अलमारी छी, एकटा घर में छी, एकटा दू असोरा पर देखलियै। हाँ। आ मोटरसाइकिल देलकै। मोटरसाइकिले दे नहि देलकै हन। फेकना के जे बियाह भेलै हन, हाँ। 4 चक्का गाड़ी देलकै हन, 5 लाख रुपैआ देलकै हन, आ गहना जेवर तऽ जे देलकै हन अपना बेटी के ओ देबे केलकै हन, लड़को के अंगूठी देलकै हन, गला में चेन देलकै हन, आ ये सब कुछ देलकै कनिया हन। हमरो बेटा के जे बियाह भेल रहितियै, हम करतियै कतऽ दोसर जगह, 5 बीघा जमीन 7 बीघा तऽ पड़बे करतै माँ हाँ, पर से तऽ हमरा बेटा के। पड़तनि, ठीके। असगर छी कि हमरा हाँ, असगरे दियादनी, भाय छथिन। हमरा दियादनी के तऽ 4 गो बेटा छी ने, हाँ, हाँ। तऽ ओकरा बतैतियै, लेकिन हमरा तऽ एकेटा छी, तऽ ओकरो 5-7 बीघा जमीन पड़तियै नीक। जे हमरो बेटा के तऽ गाड़ी घोड़ा आ 2 गो शीशा वाला अलमारी नहि दैतियै? तऽ दैते नहि। लेकिन हमर बेटा के ई करिया की की कऽ देलकै, नहि कऽ देलकै, की खुआ देलकै कनिया जे हमर बेटा ओकरा पाछू पगलायल रहै छै। देखियौ की कहै छथिन, पगले आयल रहै छै तऽ। जहिया से घर में लऽ के आयल तहिया से भर पेट खाइ नहि छी, पागल जकाँ बौआइ छी। लोक के घर में देखै छी लोक के बेटा के, गाँववाली के बेटा केहन कारी खोरना ठीक छै। आ ओकर कनिया कते सुन्दर आ छै से कनिया कहू। एते सुन्दर, हमर बेटा बरफ जकाँ उज्जर भुभुक्का, से ओकरा कारी कारी कनिया भेटलै कहियौ ने। ओकर कनिया ऐश्वर्या राय सन के लोग छै। अगरा दिया तऽ सब कहै छन जे कर लुठबी करी की छै, देखो ओहिमे एके लीवर के छिते छन छी आदमी। छिते छी। बुझलखिन? हाँ। हे दै लै के बात कहलखिन हँ, शगुन जे पड़ल रहै से पूरा दरवाजा ओकर भरल रहै सामान सँ, फल फूल सँ, सब कुछ सँ, आ सब कपड़ा ये लत्ता देखियौ, सब कुछ बाप देलकै महतारी के हन। मर्जी से बियाह दान होइ छै तऽ सब किछु होइ छै। हमर बेटा तऽ भागि गेल रहलै ने, साल भर बाद देखलकै आब माय के गुस्सा ठंडा भऽ गेल होतै, लेकिन गुस्सा हमर की ठंडा होतै, हमरा आब जिए के मन नहि करैया। ठीक छी, जाइ छी। कुर्सी पलंग टेबुल सब सोफा किछु सेट सब चीज लऽ लोकके कऽ देखै देलकै छी, हन। अपन बुझलखिन? देखै छी। एगो भूसा के मोटरी नहि धोची के जनमन लऽ के आयल देखियौ। छी, आ तेहने रंगो रूप छै, कारी खोरनाठी। जाइ छी कनिया, की कहू। हर सब दिन रहै छलै लोकके दुसिते, ताहि दुआरे एहिठिन लोक कहै छै अनका दुस गेल बड़ी अपना काचे काचे बड़ी। तऽ अनका जे बड़ दुसै छलै, ताहि दुआरे आइ देखियौ ने केहन अपन बेटा केलकै आ केहन आब करेजा फटै छै जे फल्लाँके एतेक देलकै आ एना देलकै, एनाहिते फाटैत रहतै दुष्ट लोकके। अरे बा, जाइ छी कनिया लए दवाइ लऽ के, दर्दे छ। ये करी की ये तखन से एहिठाम बैसले छे महथाइन बनल आ दोसर कोनो काज नहि सूझै छौ तोरा? आ एक तऽ गाँव घरमे हमरा चलऽ नहि दैया, सब एतबे कहै छै, एते सुन्दर बेटाके ओहन पुतोह, एते सुन्दर बेटाके ओहन पुतोह। हमरा बेटा सरदुआ के की खुआ देलकै, केहन खुएली जे उ पगला गेलौ तोरा पाछू? आँ साल भर जाहि बेटाके हम दूध आ हॉर्लिक्स पिया पिया पोसली, से बेटा हमर साल भर रिक्शा चलबै छलौ, ओतऽ तोरा नेने डेरा ले लेके घूमै छलू आ रखै छलू। उठ ने, उठ ने, चलि गे, चलि गे। हाँ रोदना पसारै छै तो अखनो चलि जैती धोची तऽ बहिनके कहितियै नीक लड़की देखतियै, ये दान दहेज दिअ वाला हो तऽ हम बेटाके बियाह कऽ लीती। से तऽ ई निकल नहि रहल यऽ, निकल नहि रहल यऽ। ये उठ ना, अखनो उठ ना, उठ ना तू, जो ना, जो ना, जो ना, उठ ना तू। नहि जेबे बारहन से झट बाबू अखन, बुझले? मोन तऽ होइए एना करू ने तब तो भगबे एतऽ से, एना नहि जाय वाला छै। तऽ की करू, केना जतै एतऽ से नहि जान। आँय छौड़ा तऽ एकरा पेटारीमे बंद कऽ के रखऽ पर लागल है, पेटारीमे, पेटारीमे एकरा बंद कर। ये उठ ले गे, ये उठ ले, उठ ले तो, उठ, उठ, उठ ले। हाँ, मोन तऽ होइए ई नरेटी धरती एना कऽ के खत्म कऽ दीती। बाप रे बाप, गाँव घरमे सुनै छी से हमरा देहमे आग लगैया। आ जाउ घूम के आबै छी तऽ करिकी के दर्शन भऽ जाइया। घर में किछो नहीं सुझैया, करियाकी के दर्शन भ जाइए। हमरा बेटा के नून तेल बढ़ा के तू खुआ करके अपना बस में कर ले लेगे धोची। आ तो की बुझे तो सुख से रह देबो? सुख से नहीं रह देबो, सुख से नहीं रह देबो बेटा के। बेटा हम अपना बेटा को सुख नहीं हुआ देबो, बुझले? बाप रे बा, सबसे अच्छा मन है एकरा की एक नरेटिए चाप दै छी। नहीं रहतै, नहीं रहतै, नहीं किछु होतै, नहीं रहतै, नहीं किछु होतै। नहीं, छोड़ दियो। छोड़ दियो करे कि तू हमरा बेटा के जिंदगी तबाह करबे? हमरा सब पर अरमान पर पानी फेरबे तू? नहीं भाई, छोड़ दियो। कथी कथी? बाप रे बाप, ये फिर छी अहाँ? ये चंडाली, तू my ने, तू कसाई छ, कसाई। हाँ, मैं के नाम पर तू कलंक छ, कलंक। हमें तोरा बारे में जानै छले कि तू हमर न्याय एहन होबे। तू डाइन छ, डाइन। हमर बहू तोरा की बिगाड़लक? की बिगाड़लक हमर बहू के? हाँ, एते सुंदर बेटा के नहीं एहन एहन बहू नहीं हुआ के चाही। रखबै हम कि तू रखबी? जिंदगी हम निमाबे के तू निमाबी? लोग के देखै छी घर भर देलकै दहेज से आ, सामान से। आ ई दहेज करी तोरा चाही, हमरा नहीं चाही। आइ हम सही बात पर नहीं देता हम सोन से बहू के, तू हमरा जान से मार देता। जेना दोसर बियाह होबे नहीं करती हो तोहर। हमरा दोसर बियाह नहीं चाही, दोसर लड़की हमरा नहीं चाही। करियकिया लेके घूम, करियकी दियौरी लेके घूम। जकरा मन हेतै तकरा लके घूम। तोरा कोई मतलब हो? तोरा कोई दिक्कत? की दिक्कत हो? मतलब तोरा केना पाई हिया? चाही, दहेज चाही, मोटरसाइकिल चाही, गाड़ी घोड़ा चाही? हाँ, हमरा अथी- सब किछु चाही। सब अथी चाही, हमरा सामान सुंदर चाही। पुतोह सेहो चाही। ई दादा तऽ जमाना दहेज नहि होतौ। तोरा एते दिक्कत होतौ, तू घर से निकल जो, नहीं तऽ हमही सब घर से निकल जाइ छियौ। नहीं, एहन बात नहीं कहियो। शुक्र कर जे तू हमर माय छ, तें दुआरे हमर हाथ तखनी से रुकल हूँ, नहीं तो दोसर जग कोई रहता ना तो अभी की हालत करती जे तू ही जान सकै छै। सुनू ना, हमरा खातिर एते घर में विवाद उठे, हमरा नैहर के दो आब। लैहर के केना? हम अहाँके हाथ पकड़ने छी, हाथ थामने छी, अहाँके हम मांग भरने छी, मंगलसूत्र पहिरने छी। एते आसानी से केना हम छोड़ि देबै? जब एकरा एते दिक्कत है हमरा बहुत से करकरी बहुत से, तो हम एकरा लऽ के हमेशा हमेशा के लिए दूर चलि जाइ छियौ। आ तू मारबो करबी तऽ कहियो तोहर मुँह देखे ला नहि, आगि दै ला तोरा अयबो, देख ला, एक लकड़ी चढ़ाबे ला अयबो, ई तो याद रख। चलू, आइ के बाद हमर यहाँ ई घर से रिश्ता नाता सब खत्म हो गेलै। बुझबै कि हमरा माय छै, हम मैट्योर छलियै। जहिया हमर बाबू मरि गेलै तहिये हमर माय मरि गेलै। चलू। सुन ने, सुन ने, ठीक है कहलैया, सामान दौ चाहे नहीं दौ, तिलक दहेज दौ चाहे नहीं दौ, कनिया कारी रहो चाहे गोर रहो, सुख तो तोरा हेतौ ना, हमरा की छै? 4 दिन के जिंदगी, तकरा बाद तऽ फेर हमरा एतऽ से विदा हुई के छै। जब एतने तू लेकिन सोचती कि तोरा सही तू एते तू कहलैया। जुलुम नहि एकरा पर करती। ठीक है कहले, हमरा गाड़ी घोड़ा नहीं चाहिए, दान दहेज नहीं चाहिए। दितियौ तऽ तोरा भोग होइतियौ बौआ, सुन्दर कनिया रहितियौ तऽ तोरे नीक चलौआ। एहि लेल कि हर सास ससुर चाहै छै कि हमरा सुन्दर घरमे कनिया बहुरिया हो, लेकिन कोनो बात नहि छै, अगर तो खुश छै बेटा तऽ कोनो दिक्कत नहि छै। माय, अगर हर सास सुंदरे पुतोह खोजते, हर सास दाने दहेज खोजते, रुपये पैसे खोजते, तो की गरीबक बेटी कुमारे रहते? जितने भी मैं अगर खराब बेटी के पैदा करे छी, ओकरा शादी बियाह नहीं हेतै, एहिना रहते। ठीके कहलियै, हमरा आँख पर पर्दा रखल चल। हिनकर बेटा तो महान छै, महान। हमने आइ तक किछु नहि खियलियन, नहि पियलियन हिनकर बेटा। हिनकर बेटा हमर गरीबी देख कऽ, हमरा माय बापके स्थिति देख कऽ हमर हाथ थामि लेलकै और अभी तक वो अपना कलेजा से हमरा लगा के सम्हारि कऽ रखने छै। अगर हमरा से हिनकर गलती अगर हमरा रहने दिक्कत छै तऽ कोइ बात नहि, यही रहथिन, हम जाइ छी। ना ना, कोनो बात नहि छै। जे नसीबमे लिखल रहै छै सएह भेटै छै लोकके। कोइ बात नहि छै बौआ, आइ से हमरा, आइके बाद हमरा से एहन गलती नहि होतौ। तू दुनू खुशी खुशी रहै जाइ जो, हमेशा तोर दुनूके हम नीके हमरा खातिर कोनो बात नहि छै। मायके कोई तरहके तकलीफ नहि हो। अहाँ बेटा छी, हुनकर पति नहि छै दोसर, अहाँके सिवा कोई बच्चा नहि छै। आ हमरा के क्षमा के माफ कर दियौ गलती और मायके छोड़ि कऽ कतऽ आब जेबै? ठीक, अहाँ कहै छी तऽ हम घरमे रहै लए तैयार छी, लेकिन फेर आइके बाद जे एहन कोनो बात हम सुनि गेलियै ने तऽ नहि होतै किछु। हमेशा हमेशा के लिए घर हम छोड़ि कऽ चलि जेबै, तऽ हम दुनिये से चलि जेबै, तब हमर माय फेर से रहतै। एहि खातिर तऽ अहाँके हम किछु नहि कहै छली। बौआ रे, हमरा गाँव घरमे टोल पड़ोसके मम्मी सब चढ़बै बढ़बै छलै से। से माथ नहीं काम करै छल। गांव घर के लोग तो ओनाहिते चढ़ावेला होई है, एक दूसरे के लड़ावेला रहे, लेकिन कोई घर बसावेला नहीं चाहे। ठीक। इहे चक्कर में हम घर द्वार छोड़ के हम एक साल त्याग नहीं छलिए परदेश में। जाइ जाइ जा, घर में जाइ जाइ। कोनो औरी कटै छी पाँचो में से तऽ अपने दर्द होइए। बेटा तऽ एकेटा छी, औना सुख होय दुख होय ओकरे भोगऽके छै, हमरा की जाइ। 4 दिनके जिंदगी ये, चलि जाय भगवान घर।